बन्दहु गुरुपद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। नमस्कार, जय सियाराम। आर अहाँ सबके जय सियाराम चैनलमे सबगोटाके स्वागत अछि। आर एकटा फकरा सुनू, एहिना मिथिलामे बड़ प्रचलित अइ, लोक कयलक बाजल गपशपमे हँसल सएह सब। जेना ककरो बेटाके छनि बड़ झाड़िकऽ चलता, किछु रहनि चाहे नहि रहनि, बाप बेचारा एकटा फाटल धोतीमे जीवन बिता देला। तऽ रोडमे लोक देखैए तऽ लोक कमेन्ट करै छै जे बापक नाम साग पात, बापक नाम साग पात आ बेटाके नाम परोड़। तऽ अपना सबके तऽ ई कहावत छै, साग पातके कनि ओतेक उत्तम नहि मानै छै, परोड़के तऽ बड़ उत्तम मानै छै, ताहि लए बनायल छै। आ एकटा छै जे बड़ लोक झाड़लक आ लोक कमेन्ट अपना मिथिलामे बड्ड होइए, तऽ लोक कहलक जे देखियौ मुँह ने कान आ दीपुआ नाम। आ जे मुँह कान छैहे नहि आ नाम कतेक सुन्दर। कोनो चीज कहावतपर ई अपना सबके कमेन्ट कयल जाइ छै। केओ खसि पड़ल या कहूँ मतलब ककरो मतलब अपना काज नहि आयल करऽ आर शिकायत कमेन्ट करऽ लागल जे ई नहि भेलै तऽ ई नहि भेलै तैँ भऽ गेल, तऽ एहिपर लोक कमेन्ट करै छथिन जे देखियौ चलऽ नहि आबय तऽ अँगना टेढ़, चलऽ नहि आबय तऽ अँगना टेढ़। आब नहि चलऽ एतै तऽ लोक अँगनेके टेढ़ कहै छै। एहिना बहुत चीजसब अपना मिथिलामे किछु किछु प्रचलित अइ। तऽ सुनै जाउ आ हँसै जाउ आर कमेन्टमे जरूर लिखू आ शेयर कमेन्ट जरूर करब। फेर अबै छी आर लऽ कऽ फकरा फकरा। जय सियाराम।